सब काम हमही करबै, सब काम हमरे लए राखल रहै छै। एकटा खाइ छै, पियै छै, चलि जाइ छै बुलै लए, गारू भांग पियै छै, अपन बौआइ छै। भनसा करबै, माल जालके पानि देबै, सब किछु करबै, कोनो फिकिरे नहि छै मनुष्यके। खाली हमरे भरोसे सब काम रहै छै राखल। जेतै करतै, खेतै, घुमल फिरतै, एकोटा काम करैके ककरो इच्छा नहि छै। भरि दिन बुलै छै, टहलै छै। सब काम करबै, खाइ लए देबै तऽ खेतै, खाली घुमल फुरतै। सब काम हमरे भरोसे रहै छै। भेलै खाय लए? नहि, नहि भेल। खाली अहाँके भनसा करि कऽ खाइ लए देब तब खेबै, आ सब राज काज हमही करब। अग्नि भरे बर्तन मजै तऽ छियै। कथी करब? हमरा तऽ सब कुछ करऽ पड़ै छै। भनसा करियौ, बर्तन धोइयौ, अङ्गना घर बढ़ू, तब कुट्टी काटू, सानी लगबू। अहाँ कतऽ चलि जाइ छियै बुलै लए? साला सौंसे टोल में भनसा भए गेलै, लेकिन अहाँके खाली उठि कऽ भनसा भात करैमे तोरा बड़ी समस्या। तऽ अहाँ घरके कोन काम करै छियै से भनसा हेतै गेलै सबेरे? चुपै चावर, ओते भागवत गीता नहि बाँटू हमरा लग। बड्ड बजै छियै यहाँ, कहै छै कहू जे तऽ अहाँके नीक गप कहै छियै तऽ कहै छियै भागवत बास्टामे बाजै छै। ककर मरद पुरुष घरमे काम नहि करै छै? कहू तऽ, सब काम करै छै ने जाकऽ। अहाँ कहै छै भागवत अष्टजाम बैठै छै। नीक बात कहना अहाँके जरूरी यऽ? आँय? लिअ ने, खूब नीक करै छियै, बजै छियै ने, बहुत बढ़िआँ करै छियै। बाजू ने, केकर घरवाली एते बजैत हेतै घरवाला पर? घरवाली नहि एको बजै छै छै। हमरा मनुष्य में गिनती दै छियै यहाँ? जकर घरवाली काम करतै सब तऽ से बाजतै ने। साला यौ। हमही छियै पागल बकनेर छियै, यहाँ तर में हम बसै छी। अहीं बसै छियै हमरा तरमे? तब के बसै छै यहाँ? छियै हमरा तर में तऽ एते ऊपर से बैठतियै। तऽ अहाँ घरके एकोटा काम करै छियै कखनो? कए दिन भए गेलै मोजा कहलू की देल, की देलियै, ओहिना रहै छै। लेरनी बेरनी पुरने धुरने पीन लै छी। कहै छी अहाँके अरब कतऽ जाइ छियै, नहि जाइ छियै, माल भैंस हर चीज हर काम हमही करबै। अच्छा, मुरही अहाँ कोटना बौआके मात्र होइए। मुरही कोटना जाइ छै, मुरही जहन लए कऽ। घरमे हैत मुरही खायब तऽ करू यहाँ कथी? जखनी मन होइए तखनी भनसा। हँ, तऽ जखन हेतै तखन करबै, जाउ खायब। कहाँ भेटलै मुरही हमरा? छुच्छे बोरा छै राखल। आर तऽ खाना काम की करबै? हड़ाई हड़ाई पेटमे उठै छै। कथी बना देब खाइ लए? कथी बनेबै? जाउ ने तऽ अंडे भात बना दिअ, चटना बना दिअ, भूख अंडा लगल यऽ। उसनबै, भापबै, तब बनेबै, तब खरबै, तब टाइम लागि जेतै ने खाइमे। यौ, अहाँके भूख लागल यऽ। बात तऽ ठीके कहलियै, ओहिमे तऽ टाइम लागिए जेतै। तऽ कोबिए भात बनाउ ने, कोबिए भात कोबी खाय। आनै लए देखियौ तऽ कते दूर जेबै, ओते दूर से जा आनबै तऽ अहाँके बहुते जोर ने आओर भूख लागि जायत। साला हम कथी कहबै यहाँ? तऽ जाउ ने, दालि आ भात बनाउ सीधा। कोन दालि बना देब? अरे, घरमे बादाम दालि यऽ तऽ बादामे दालि बनाउ ने। बादाम दालि जे चढ़ेबै चूल्हा पर तऽ चूल्हा पर बादाम दालि तऽ सिझबे नहि करत जल्दी। अंडा भातमे टाइमे लागि जाय, कोबी तरकारी आ भातमे टाइमे लागि जाय, दालि चटना सिझबे नहि करत, तऽ आब कथी करबै? एक गोड़ लगै छी, जाउ हमरा लग भुजे भुजि दिअ, बड़ी जोर भूख लगल यऽ, पेटमे अड़ाइ अड़ाइ उठैए। अहाँके जे पेट झड़ैए तऽ भुजा खेबै यौ? हे भगवान, छोड़ि दियौ, हम जाइ छी सुतै लए। तऽ भुखले सुतबै? की करियै, अहाँके माथा खा जायब हम? तऽ हमरे खा लेबै तऽ पेट भरि जायत अहाँके। ई आना, ई आना, सबके मेरे नहि चलि जाइ छियै आ भुखले सुतबो नहि करबै तऽ की करियै? आत्महत्या कए लियै? नहि, आत्महत्या कथी लए करबै? ताहि दुआरे कहलहुँ ने की जे खेबै? भुखले अहाँ सुतबै? भुखले नहि सुतबै तऽ की खेबै हम? खेबै की? देवता छै, फले फूल सुनि कऽ रहि जेबै? जाउ, जे मन होइए से करू। घर हमरा बाप रे बाप, पेटमे की भए गेल छै, ब्याह उखड़ि गेल। उठू ने, कुछो खाय लेब। कथी खा लेब? कुछो खाय लेब। कथी खा लेबै हम? कहै छी अहाँके अंडा भात रीनू, कहै छी अंडा झटसिना नहि सिझतै, एक दाइ उबालऽ पड़तै, एक दाइ छोड़बऽ पड़तै छोलका। कहलहुँ कोबी भात करू तऽ कहै छै बाड़ी जाय पड़तै। दालि भात कहै छी तऽ बादामके दालि चटसिना चना सिझै छै। जब यहाँ कहलहुँ भूजे, हमरा भूजि दिअ, साला कहै छै पेट खराब भए जेतै। खेबै की? खेबै की? हमरा मरऽ दिअ, भुखले मरबै। नहि खेबै तऽ हम लिअ, ठीक छै, जाइ छी हम सुतै लए। हम तऽ जानै छलियै ई जन जाइत हमरा खाय लए नहि देतै। हम पहिलेसँ जानैत रहै छियै। हमहूँ आइ काल्हि 6 महीना अगाड़ी पछाड़ी जानै छी। ई खाली कहिए कहिए पुरेतै। जो ने तो अपन ऋण, हम चलि जेबो ने ऋणके कहिया आइस मौज करिया। हम तऽ 2-4 दिना जीबो, भूखल कते दिना जीब? राम खेलन भैया गो। हाँ, कथी भेल? कानै छी? ओहिना सपना हम देखै छलियै, कानै छलियै। सुतल छलै एखनी? हँ। आ सपना में देखली कुछो तऽ कानै छली। हाँ। कहलियो कि कथी? चल न चौक पर दे, गाड़ी निकाल न। कथी कथी छौ चौक पर? कथी छौ चौक पर? बड़ी जरूरी भए गेलै, ताहि लए कऽ एलियो, नहि तऽ कोनो कोनो जरूरी छलै चौक पर जाइके? कथी भए गेल? परिवारके मन खराब भए गेलै, दवाइ लेबै कनि आ तुरते घुरि के एबै। चल न, निकाल न गाड़ी। आब तो लतर तो तऽ सोचऽ लगै छै की आ तो मतो करऽ लगै छै। भौजी ने छोड़ि ने दे, गेल छै सुतै लए, सुनते ने तऽ कते अनकरे काम पाछू रहै छै। भौजी सुतल छै, भौजियो सुतल छै। छोड़ि ने दे रे भौजी के, छोड़। बाप, तोरो के बड़ सुख छै।